घर में बड़ दुरपुर दुरपुर करी गए। पबनी हम आय। अच्छा। ओ पापा। का दिया? मामी कहल किया से कोन पबनी है? चौरचन। करवा। हाँ, ये करवा चौथ। करवा चौथ के सामान सब आनि दिया। कैला हम सामान लाबि दिए? हमरा कोनो बजबे है जे? तऽ नहि बजबै छौ तऽ की भेलै? तोरे ला करै छौ ने, तोरे गाड़ी एन्ना कऽ के देखतौ चलनी में, तोरे पूजा होतौ ने। हमरे पूजा होता है? हाँ। लाबि दी तऽ? लाबि दही ना, आइ तोरे बजौ, नहि बजबै ना, आइ बजेबे करतौ। सार बेटी के राय घमन टूटि जेतै ना। हाँ। ठीक है ठीक है, जो कहे ला दियो तू सामान। लाइब देतै कहीं ना अखनी लाइब देतौ। बेटा रे चुप, आनि दही। सामान लाबि देबै तऽ कहियो तऽ जोर से नहीं बजतै फेरो हमरा कहीं पर। बजबो तऽ जोर से हमर सामान टाइम पर लाइब कऽ दू कहीं के छम की। हवाइन तो ना ओ खीते। जून छी सार बेटी रात तब अपने बजबै के ना। टंकी करी जाने के क्या? काना टंकी हाँ। ए बाप रे बा, ई होते ने वो होते ने, दुनू कोई झगड़े करते, मेल कहिया होते? आइ मेल भइए जते जे एकर बाद भगवान। आइए सोहेला तऽ सोइ गेल छियै। हाँ। आ रातिमे नाच गान केकरा हर करबै? हे हमरा घर के तो सोचबो नहीं करब, हमर बुढ़िया एक नंबर नगर न टीन है, बुझली कि नहीं? अही घरे करब। क्या माय के माय, हमरा घरे एक रति जे जानते ना तऽ सीधे के माय के तऽ केकरा घरे करबै? ये दीदी केना टेंशन लै छी, हमरा घरे करऽ जाइब। अहाँ घरे जाके के फई हब ने? हाँ, सब कुछ सफा कर डीजे मंगा लेली हम तऽ। डीजे हवे? हाँ, तो बड़ मन लगते रात में। हाँ, बड़ खुशी अपना सब करब, नाच करब की ने? हाँ, एकदम निमन निमन गाना बजवाला कहबै। हाँ सर, हाँ बड़ मजा। हाँ, कह दै छियै नाचक लुरि हौ पहिले। ना जे लुरतै सकी तैयो मन के कते कूदू कते हे कूदू। नुआ ओढ़ लिया खूब सब कूद लिया कह भऽ गेल नाचक लुरि हवे ने। ओतनो पर कते हंसी लगैत रहे अहाँ सबके। आ देखू हम कह दै छी अहाँके, हमरा घर आबि झगड़ा नहि करब, बुझलियै ने? अहाँ पर झगड़ा छी। कहै छी हम झगड़ा करबै? कहियो कैलियै अहाँ सबसँ झगड़ा? नहि तऽ अहाँके चाल चलन हवा खराब कनिका मुँह ठोर के नहि देखै छियै तऽ झगड़ा नहि करब। आइके दिनमे कहै छी तऽ छोड़बो नहि करब। आ मुँहे कभी आइ के दिन में गारि पड़तै, पबनी खत्म। हे भऽ गेलै, अहाँ नहि सकब कोन ठेकाना, तुरंत हमरा लड़ लागब से। हाँ, मोटकी गे। हम जाइ छी, हम अहाँ लग नहि बैठब आइ साँझ में। हे ओरिया पुरिया के रखब, नीचा बिछा उछा कनी। दैया ई सब बैठले है अपनी तकलीफ कुछो ओरियान उपरियान कैले है कि क्या ना? बुझाइ अहूँ पबनी कैले छियै। दैया सब साल करै छै, एहि साल केला नहि करू पबनी से? गै दैया, साइ से झगड़ा भेल तब केना पबनी करबै आइ? ये मिलान भऽ जेतै आइ पबनी में। मिलान करती हमर जुत्ती, ओना नहि होई पबनी से। गै दैया आइ आइ जब साँझ झगड़े कर लेबै तऽ मुँह के कर देखबै आइ पड़ोसिया सबके। देखी तऽ पड़ोसिया के मुँह हम केला देख देखबै, वही कोन फुट्टा के मुँह, लेकिन बजेबै नहि। बाप रे बाप, बड़ अरार वाली छा है कनिया। एक तऽ हमरा सबके साहब विदेश में हवा, घर रहतै तखन तऽ सरदी कुर्ता उर्ता गमछा उमछा पहिरा के रहती डिल डाल में रखने। बाप रे बाप, रखने रहती तऽ हमरा अपन नहीं हाँ सब करब के मन, अपन नहीं करब, अपन पूजा करब से मतलब है के दीदी? हाँ, अब तोहर मन जे कहता से ठीक रहता। कहले सामान सब लाबे लगी दौड़ ले गेलिया, अब वही में जब नहीं लेतै तब देखा दीदी खेला। आयो के दिन झगड़ा कर था। तब झगड़ा करे में कोनो ढवा लगी से? अब भगवान के झगड़ा नहीं कर, भगवान के दू प्राणी में झगड़ा होई। हाँ हाँ ठीक है, कखन करबो हता? करबी ना कखन तो अहाँ से केकरा ला करबी से? टकनपुर वाली घर है। हाँ। हे डीजे अन्य हाँ नचबै गइबै। चल माहू। होतै हम वही चलि आब, अकेले हम कतऽ जायब करा? आ वही आबि कऽ सबके कऽ धऽ लेब, अपन अपन घर चलि आयब। हाँ तऽ चलिहे सबेरे, अबेर नहीं करे लगे झगड़ा के चक्कर में। देखी तऽ तते मूर्ख के बुझै छियै, जाउ एसँ कहे आ अपना घर सम्हारबे नहि करियै, हमरे समझाबै छी। गदैया केकरा कहि के चलि गेलै ई? अपना सबके सुनलकै या कल्ला के बड़ जोर है ई। आ केतनो कल्ला के जोर है तऽ साँझ के ताई बजाबही पड़तै। देखै छी अपना सब, देखू ना केना नहि बजबै। चलू सेहत तऽ औ आँय कथी सब किन देलक घरवाली के? कथी सब किन देलियै? जे सब पूजा में काम लगे से किन देलियै। एगो चलनी किन देलियै, एगो करवा होय हो से किन देलियै, फल फूल किन देलियै। ए ठीके है, तूहो बहै छा ने बहू के जूत में तूहो रहै छा। ए सार तू नहीं किन देलियै? किन देलियै सार बेटी, बाप बाप चिचा छले कर्जा लके किन लियै। हाँ त तू नहीं सार बहले, कर्जा लके किन देलियै त तू नहीं भेले बहू के कहल। त हम कर्जा लके किन लियै ने? अरे सार तो त कर्जा लके किन लियै त तोरा त अपने बोलो बहू से डर। सार कुछ दिन है, कुछ दिन है, अब तब चलि जेबै, छोड़ि देबै सार बेटी के हम। आरो विदेश जेबियै? तऽ कतऽ जेबै? सार के विदेशे में चलि जेबै, वही अमेरिकन के सेनुरा देबै सीधा। रे रे सार बेटी के। ये निया ये निया कथी है ओहिमे? आँय कथी है? हे हट ना, पबनी के सामान है। जना तू नहीं छुए छ। रे बहू के लागे ला छी। अरे सर देखलिए तू तऽ कहली बहू के हम बजेबे नहीं करै छियै। ओए हम ने टोक टाक करै छियै, उ सार के बेटी के सामान कीन देलियै, अपने हमरा टोकतै, हम ने टोकबै। सार बहू बिना केकरो नहीं बनता। हम बुझे रे सार ओना कैला भेपै छै हमरा। ए हमरा बढ़िया से गाबो जाला। रे कहावत नहीं सुने छी, साई बहू के झगड़ा पंच भेल लबड़ा। त तेहने है ई, कखनो बसतो कोन बात आ कखनो बसतो कोन बात। हौ हाँ। तोर क्रिया खा कहै छियन हाँ। दमरुबिया, हम अपना बहू के नहीं टोकबै त नहीं टोकबै। केना नहीं टोक, बिना टोकले में पानी पिया देते। चल चल हम टेक दै छियै, चल। ओए आब ई कोनो बात अपना सब लड़ा ई फेंकैत हम बजायब। तोहर के कथी कहिया, हम नहीं बजेबै त नहीं बजेबै सार बेटी के। हे जाने चिंतौ से हो दाई कनी साँझ अपने बजे तो अपने बजे भी तो। आइयो आ कते दिन से झगड़ा है? ये बहुत दिन से झगड़ा हुए है। अपना हमरा लग कहत रही झगड़ा झगड़ा, लेकिन पवनी अबै है ना हाँ। तो दोनों के मिलान भ जाए है। ओ मतलब टोका टाकी नहीं करत रहे है? अब हम किया नहीं गेली घरे जाय छी, घरे कर दो अपना सब लग छिटित रही, नहीं बजबै छी हम बहू के। ओ से बात है तो जाय छी देख सार केना नहीं बजबी बहू के। अच्छा ठीक है, जो ना बजबै जे देखे ना तो हमरा कहिए सार के एहन उतना उतना एहन उतना उतबै हैं जे टोल में मुंह देखाबे लायक नहीं रह। मुतबै कि सार बजल की तो सार के पैंट में मुतबा देबै। हां जो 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 चमकी ये चमकी बुआ चमकी चमकी ले लखा हाथ से फूट जेतु जे पूजा के सामान पटक के देले बतियो। हमरा तू नहीं बजेबे त हम बजेबे, थूक त फेंक देब कर फुट्टा। झगड़ो करी त सामान में कंजूसी नहीं कैले। लोटा रखे ये लोटो बनिए नहीं बजता तक के जैते ओकरा पच्छा पड़े लागी बनवनिए रही। हमरा त पूजा करे से मतलब। कतऽ जाइ छी दाइ? घूमा घूमा। हाँ चल चल त जाइ छै, तू कतऽ जाइ छै? पूजा भ गेल? पूजा के ओरियान पोरियान करते है, होबे करती पूजा ने। कभी होते? आब होते। आब होता? हाँ त जो आ घूम का। हाँ त जो रे बेटी लागा दिया जल्दी गए लबै छी, हमरा भूख लागि गेल हबो त नाटक नहीं कर सब घर में। ले कतबो मुँह देखते त सार के बेटी के हमरे आरती देखाबऽ पड़तै, हमरे मुँह देख के पबनी शुद्ध होती, हमरा कोनो मालूम नहीं है। पापा के बोला भी ना। चुपचाप रह ले, कर बोल जा मोहल्ला का घर में से चुपचाप जल्दी ला। ले ना तोरा कते जल्दी लागल हो। ला बच्चा वाला तेल मारा। बेटी गई पबनी तैयार करे कहीं ना मोबाइल तोबाइल नहीं चले दे, साढ़ा से पबनी करते। बैठा ना तो बैठा ना हो। हां अत बैठा ना। हैं कनपट्टा झुनझुना देबो अभी हम जे बजे के भूखे प्यास से पबनी के दिन में। चुपचाप रह ना, हम कथि करছি से देखैत रह ना। कत बैठी ओत आगे बेटी गे हम जे छेबे छी त हमरा फोटो के जे पूजा केला करे है। हमहु त इहे देखै छियै। कहीं ना जे हम छी त जे हमरा करते पूजा। सार के बेटी हमरा रहते सार फोटो के पूजा करिए ये ऊपर। ले बेटी हमर बरात टूट गेल, जो सामान सब धया आ खाय लेला। आज्ञा पापा के त बैठले राख देलियै। कहाँ बैठले राख देलियै? हम पूजा कर लेलियै। पापा त वहाँ है। पापा वहाँ है। ई त फोटो है नहीं पापा। त फोटो में पूजा करै छी ना, विदेश में है ना। विदेश में थोड़ी गया है गा नहीं देखै छी हम आँख में कथी भऽ गेल कुछो नहि नहीं देखै छी भऽ गेल पूजा पाठ आब। पापा से झगड़ा भऽ गेल ने पूजा नहीं नहीं खा लेलक तऽ पप्पा से झगड़ा खप्पा से झगड़ा बेटा पूजा करतो तोरा अति करवा चौथ कहाँ आई हे ओते घर बनला छा हाँ हमरा रहिते मोबाइल के फोटो के पूजा केलकै लेकिन हमरा नहि बाप रे बाप कोन पबनी करे छा तो कैला देखियो तऽ टोला में जकर साई विदेश में है लग में नहीं तऽ फोटो के पूजा कर ली है तऽ हमर साई हमरा नहीं टोकत तऽ हम साई के जे पूजा करब फोटो में करब देखिए हम कहने चली टोकते तऽ हम टोकबै ना कैला टोकत से ई आ ई टक जीते तऽ घट जीते मोबाइल के पूजा भेलो एकर पूजा नहीं भेलो नहीं चुप अहाँ ढलिया बरैया बने छियै ना ठीके है तू आज एकटा बात के गंठन बांध ले आइ के बाद सार के बेटी के हम जिंदगी में नहीं टोकबै नहीं टोकबै तऽ नहीं टोकबै सार बेटी के हम टोकत तो की करब शाबाश भैया तो अपना बात पर कायम छा काहे में रहबै की I love you my brother नहीं टोकबै तऽ हम नहीं टोकबै हां वेरी ई हमरा नहीं टोकत तऽ हम एकरा टोकबै ना टोके के सार बेटी तैयो तऽ हमरा पूजा केलकै फोटो में अपना भाई के अपना बाप के कहाँ कर लेलकै का चल अबै छी कहाँ कर लेलकै का कहाँ का हाँ हट न कहीं का तू रे एना नहीं टोका टोकी कला से जिंदगी चलतो आय हमरा जरे जब आइन से काइन होती तकरा हम थोड़े छोड़ देबै आय हे तो घर वाला के नहीं टोकबो तोरा ऊ नहीं टोकतो त तोरा जिंदगी केना चलतो हाँ तो बेटा के कहाँ कहै छी अहाँ तो चुगली छी एक नंबर के जहने से कह के झगड़ा लगा लेने छी पमिता के दिन बज छी हे हमरा पर ओते नहीं भरका हम कथी कहै छी हम ही कहै छियो दुनू साइबो में झगड़ा क लियला तो अहाँ नहीं कहै छी कुछो तो अहाँ बजबो नहीं कर बुझली कि नहीं हमरा जे मन होती से करबी एहि घर में कोई बोलती तकरा हम छोड़बै नहीं ए तो हमरा कथी अब दुनू साइबो में झगड़ा करैत रहा आ जिंदगी चलबैत रहा लोग सब अपने हंसतो नहीं हम सोचने चलिए आई हमरा बेटा के बजात आ किया नहीं गेलिए से ई अब फोटो के पूजा कर लेते कोन लक्षण में ई जल में अनले है मतारी बाप एकर की जाने गेलिए नगर के घिना देते।